बहुत नीक मुद्दा पर अहाँ चर्चा केलहुँ। जखन अपना सब देखै छी पुरनका समयमे जहन शिक्षा नहि छलै समाजमे, एखनो अपना सब देखै छी जे अपन सबके अगल बगलके जे देशमे हालत बनल अछि ओ अशिक्षेके वजहसँ छै। धर्म चाहे कोनो रहए, अगर अशिक्षा रहतै तऽ ओ ककरो सङ्गे भेदभाव करबे टा करतै। जहन समाज शिक्षित होइ छै तऽ निश्चित रूपसँ ओकरा जे छै विकास होइ छै। अपना सब अपना सबसँ अलग भेल दूटा देश अपना सबके अगल बगलमे छै, बांग्लादेश आओर पाकिस्तान। आओर अपना सब देख रहल छी जे अपना सब निरन्तर आगू बढ़ि रहल छी। जे भेदभावके शिकार अपना सब सङ्ग भेल ओ ओहियो दुनू देशमे भेल हेतै। इतिहास तऽ बराबर छै, मुदा अपना सब आगू बढ़ि गेलियै। यानी ओहि भेदभावके अपना सब अस्वीकार कऽ कऽ अपना सब शिक्षाके स्वीकार केलियै। आओर ओ दुनू देश जे छै से एखनो तक वएहमे लागल छै, तकर परिणाम छै जे ओ एखनो तक नीचाँ छै, अपना सब आगू बढ़ि रहल छी। बहुत बढ़िआँ अहाँ गप कहलहुँ जे शिक्षा जे अपना सब एकटा स्वच्छ समाजमे जीबै छी ओकरा लेल नीवक काज करैत अछि। तऽ जे शिक्षित हेथिन निश्चित रूपसँ हुनकर विचार, हुनकर आचार, हुनकर व्यवहार नीक हेबे करतनि। जे अहाँ कहलहुँ हेँ जे जीबाक सलीका अपना सबके शिक्षे सिखाबैत अछि। बहुत बहुत मैथिली न्यूज़ नेटवर्क देखने वाले सभी दर्शकों का एक बार फिर से स्वागत है। आज हम हैं राजकीय बंसीदास कन्या मध्य विद्यालय, जी एन गंज, लहेरियासराय, दरभंगा नगर। हमारे साथ हैं यहाँ के बहुत सारे विद्यार्थी। आज हम इनसे बात करेंगे और सुनेंगे इनसे जो स्कूल में इनको क्या कुछ सिखाया जाता है और कौन सी प्रतिभाएं ऐसी हैं इनमें जो इनको नया बनाती है। सबसे पहले कौन सुनाना चाहिएगा? क्या नाम है आपका? आप, मेरा नाम अभय कुमार पूर्वे है। आज के कार्यक्रम में आप क्या सुनाना चाहते हैं? मैं संस्कृत का एक कविता सुनाया जाए। सुनाइए। अभिमान धना विनियोपेता शालीना भारत जनता, हम कुलिसादपि कठिना कुसुमादपि सुकुमारा भारत जनता, हम निवसामि समस्ते संसारे मन्ये च कुटुम्बं वसुधारं, प्रेय श्रेय च चिनो भूयं सुविवेका भारत जनता हम। क्या नाम है आपका? अनन्या। आज के कार्यक्रम में आप क्या सुनाना चाहते हैं? संस्कृत में स्पीच गणतंत्र दिवस के बारे में। सुनाइए। मेरा सुप्रभात सभी को। मेरा नाम अनन्या कुमारी है और मैं क्लास 8 में पढ़ती हूँ। आज मैं आप सभी को गणतंत्र दिवस के बारे में संस्कृत में कुछ महत्वपूर्ण बातें बताने जा रही हूँ। अद्य राजकीय बंसीदास कन्या मध्य विद्यालय जीएनगंज लहरियासराय दरभंगा मंडलस्य तत्वान्धने गणतंत्र दिवसस्य शुभवासरे उपस्थित परम आदरणीय प्रधानाध्यापक महोदय, आदरणीय शिक्षक शिक्षिकाश्च प्रिय छात्र छात्रा सह तस्य अभिभावक गणा एहि विद्यालय परिसरे भावान् अभिनन्दनं कुर्वन्ति, स्वागतं कुर्वन्ति। अद्य सर्वे जना अति प्रमुदिता। सम्पूर्ण भारतवर्षे देशभक्तिभावेन सर्वेषु नगरेषु ग्रामेषु च जय हिन्द जय घोषेम उच्च स्वरेण उद्घोषयन्ति। सर्वे जना वदन्तु जय हिन्द, भारत माता को जय, वन्दे मातरम् इति। गणतन्त्र दिवस भारतस्य प्रमुखः राष्ट्रीय पर्व अस्ति। अयम् उत्सवः जनवरी मास्य पष्टविंशति दिनाङ्के भवति। देशे सर्वत्र भव्यः समारोहो भवन्ति। दिल्ली नगरे भव्यः समारोहो भवति। अतः अयं बहु महत्त्वपूर्णं दिवसः अस्ति। वयं यस्मिन् देशे वसामः, यस्मिन् देशे वयं जन्म धारणं कुर्मः स हि अस्माकं देशः जन्मभूमिः भवति। जननी इव जन्मभूमि पूज्या आदरणीया च भवति। जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। यस्या यशः सर्वेषां देशवासिनां यशः, यस्या गौरवेण एव देशवासिनां गौरवं भवति। ये जना स्व अमुद्यार्थे देशः अहितं कुर्वन्ति ते अध्यामा भवन्ति। देशभक्ति एव देशस्य स्वतन्त्रताय रक्षा भवति। देशभक्ति भावेन अन्या एव प्रेरितः वह वह देशभक्ता भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, झांसी की रानी, महाराणा प्रताप, शिवाजी महाराजा प्रमुखा एतादर्शनानां देशभक्तिनानां चरणेषु कमले श्रद्धा पुष्पं वयं समर्पयामः। जयतु भारतीय, जयतु भारतीय। धन्यवाद। अनन्या, आप क्या करना चाहती हैं? मैं तो आईएएस बनना चाहती हूँ। इसके लिए तैयारी कर रही हैं? अभी तो नहीं, लेकिन फोकस कर रही हूँ। जब भी हम कोई ऊंचा लक्ष्य तय करते हैं तो हम ये भी देखते हैं कि हमारे समाज में, हमारे आसपास कौन से लोग उस लक्ष्य को वहाँ तक पहुँच चुके हैं। हम उनके सानिध्य में रहते हैं, उनसे बात करते हैं, तो आगे बढ़ने का रास्ता प्रशस्त होता है। दर्शकगण, एखन हमसब छी राजकीय बंशीदास कन्या मध्य विद्यालय, जीएनगंज, लहेरियासराय, दरभंगामे। एखन हम देखलहुँ हेँ जे दूटा छात्र जे छथि से बहुत सुन्दर संस्कृतमे गणतंत्र दिवसके जे तैयारी चलि रहल अछि ओकरा बारेमे अपन प्रस्तुति देलथि हेँ। आओर कोनो विद्यार्थी एहन छथि? दर्शकगण, एखन हमसब छी राजकीय बंशीदास कन्या मध्य विद्यालयमे आओर हमसब देख रहल छी जे एतुका जे छात्र सब छथि से बहुत सुन्दर तैयारी केने छथि गणतंत्र दिवसके। एखन हमरा लग एकटा अन्य छात्र छथि। की नाम छी अहाँके? मेरा नाम राखी है, मैं क्लास 8 में पढ़ती हूँ। आजुक कार्यक्रममे अहाँ की सुनाबऽ चाहै छी? मैं एक कविता सुनाना चाहती हूँ, क्षमा और शक्ति। सुनाउ। क्षमा दया तप त्याग मनोबल सबका लिया सहारा, पर नर व्याघ्र सुयोधन तुमसे कहो कहाँ कब हारा। क्षमाशील हो रिपुष्मक्ष तुम हुए विनती जितना ही, दुष्ट कौरवों ने तुमको कायर समझा उतना ही। क्षमा शोभती उस भुजंग को जिसके पास गरल हो, उसको क्या जो दंतहीन विषहीन विनीत सरल हो। 3 दिवस तक पंथ मांगते रघुपति सिंधु किनारे, बैठे पढ़ते रहे छंद अनुन्य के प्यारे प्यारे। उत्तर में जब एक नाद भी उठा नहीं सागर से, उठी अधीर धधक पर उसकी आग राम के सर से। सिंधु देहधर त्राही त्राही कर आ गिरा शरण में, चरण पूज दास्ता ग्रहण की बधा मूढ़ बंधन में। सच पूछो तो सर में ही बसती है दीप्त विनय की, संधि वचन संपूज्य उसी की जिसमें शक्ति विजय की। सहनशीलता क्षमा दया को तभी पूजता जग है, बल का दर्प चमकता उसके पीछे जब जगमग है। धन्यवाद। बहुत सुन्दर। ई जे कविता अहाँ सुनेलहुँ हेँ ई छात्र सभक लेल बहुत उपयोगी छै आओर हुनका लेल बुझै योग्य अछि, कियाकि देखै छियै जे बहुत रास एहन छात्र छथि जे पढ़ाइ तऽ करै छथि मुदा ओकर गहराइमे नहि जा पबै छथि। इसके लिए हमें अपने आप को ऐसा बनाना चाहिए कि लोग हमारे, हम अपने आप को खुद से नहीं दिखाए कि हम ऐसे हैं, लोग हमारे काम से ही समझ जाए कि हम कैसे हैं। की नाम छै बौआ अहाँके? मेरा नाम सर राजवीर है। आजुक कार्यक्रममे अहाँ की सुनाबऽ चाहै छी? हम सभी विद्यार्थी और देशभक्त के लिए एक श्लोक सुनाना चाहते हैं। सुनाओ। लोहा जितना तपता है उतनी ताकत बढ़ता है, सोने को जितनी आग लगे वो उतना प्रखर निखरता है, हीरे पर जितनी धार लगे वो उतना खूब चमकता है। सूरज जब मिट्टी का बर्तन बनता है तो खाना उस पर खूब खनकता है। सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा, सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा। इस देश के लिए आए हैं तो इस देश के लिए कुछ करना होगा। वाह, बहुत सुंदर। इस देश के लिए आए हैं तो इस देश के लिए कुछ करना होगा। बहुत बढ़िया। तऽ अहाँ आगू की करऽ चाहै छी? हम एयरफोर्स की तैयारी करना चाहते हैं। एयरफोर्सके तैयारी करऽ चाहै छी। एकरा लेल एखन की की भऽ रहल छै? अभी तैयारी चल रही है अच्छी, फिर अभी 10th में जाएंगे तो फिजिक्स मैथ में अच्छे से ध्यान देना होगा, अभी से भी ध्यान देना होगा। बहुत बढ़िया। एयरफोर्स वा कोनो क्षेत्रके अगर अहाँ तैयारी करै छी तऽ ओहि क्षेत्रके जे केओ आदमी छथिन हुनकासँ अहाँ कनि भेँट करबाक चाही। आइ काल्हि तऽ सोशल मीडियाके समय छै, अहाँ गूगल पर सेहो देख सकै छी जे ओहि सिलेबसमे अहाँ की की तैयारी पहिलेसँ कऽ सकै छी। तऽ अपन तैयारीके मजबूत राखी आओर निश्चित रूपसँ जे अहाँके इच्छा रहत अहाँ ओ बनि सकै छी। बहुत बहुत धन्यवाद। की नाम छी बौआ अहाँके? मेरा नाम नबील रसूल है। अहाँ आजुक कार्यक्रममे की सुनाबऽ चाहै छी? मैं शिक्षा के बारे में कुछ कहना चाहता हूँ। सुनाओ। शिक्षा हमारे जीवन के लिए बहुत महत्वपूर्ण है। शिक्षा हमें हर चीज़ करने के लिए मोटिवेट करता है। शिक्षा अगर नहीं होगा तो हम कुछ भी काम नहीं कर पाएंगे। शिक्षा हमें यह अधिकार देता है कि हमें क्या सही है और क्या गलत है। शिक्षा हमें लोगों की इज्जत करने का भी अधिकार देता है कि बड़े बुजुर्गों से कैसे बात करना है, छोटे से कैसे बात करना है, अपने रिश्तेदारों से कैसे बात करना है और लोगों की मदद कैसे करना है। और शिक्षा हमें यह भी अधिकार देता है कि हमें आगे जाके क्या बनना है, देश को कैसे सुधारना है, कहीं पे गलत हो रहा है तो वहाँ पे बोलना है, कहीं पे सही हो रहा है तो उसे अप्रिशिएट करना है, जैसे कि तुमने बहुत अच्छा किया। ऐसे कहीं पे गलत हो रहा है तो इसे समझाना है कि ये तुमने गलत किया, और क्या, और जो गलत करता है उसके बारे में कंप्लेन भी करना है। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया अहाँ गप कहलहुँ जे शिक्षा जे अपना सब एकटा स्वच्छ समाजमे जीबै छी ओकरा लेल नीवक काज करैत अछि। तऽ जे शिक्षित हेथिन निश्चित रूपसँ हुनकर विचार, हुनकर आचार, हुनकर व्यवहार नीक हेबे करतनि। जे अहाँ कहलहुँ हेँ जे जीबाक सलीका अपना सबके शिक्षे सिखाबैत अछि। मेरा नाम अंश कुमार कश्यप है। आजुक कार्यक्रममे अहाँ की सुनाबऽ चाहै छी? मैं एक कहानी सुनाना चाहता हूँ। सुनाउ। एक कौवा था जिसे प्यास लगी। वह एक घड़े में पानी रखा हुआ था, उसे देखता है तो उस पानी बहुत गहरे में था, तो वो बगल में रखे पत्थर को उसमें रख के प्यास बुझा लेता है। उसी को देखकर दूसरा भी कौवा वहाँ पे आता है, लेकिन वह पत्थर को ना रख के मिट्टी के ढेले को उस पानी में रखता है, जिसके कारण वह ढेला पिघल के टूट जाता है और पानी भी गंदा हो जाता है, जिससे कौवा का ना प्यास बुझता है और वह उसे बहुत बुरा लगता है। इससे हमें यह सीख मिलती है कि हमें दूसरों को देखकर सही और गलत में भी देखना चाहिए। चलू, बहुत बहुत धन्यवाद, बहुत सुंदर कहानी। बौआ, अहाँ की बनऽ चाहै छी? इंजीनियर। बहुत बढ़िया। मैथिली न्यूज नेटवर्क देखनिहार समस्त दर्शकगण के एक बेर फेर से स्वागत। आजुक दिन छी हमसब राजकीय बंशीदास कन्या मध्य विद्यालय, जीएनगंज, लहेरियासराय, दरभंगा नगरमे और आजुक दिन हमसब एहि दुआरे एलहुँ हेँ कि देखऽ चाहै छी जे गणतंत्र दिवसके तैयारी विद्यार्थी सब केहन केलथि हेँ। अपना सब पहिलेहो देखने छी जे राजकीय बंशीदास कन्या मध्य विद्यालयके जे केओ विद्यार्थी सब छथि, एतुका शिक्षकगण विद्यार्थी पर बहुत बहुत बेसी ध्यान दै छथिन और एतुका विद्यार्थी सदैव नीक परफॉर्मेंस करै छथिन, एतुका रिजल्टो बहुत बढ़िआँ रहै छै। तऽ कार्यक्रमके आगू बढ़बैत बौआ, के सुनाबऽ चाहै छी आब? बौआ, की नाम छी अहाँके? हमर नाम सोनाक्षी छै। आजुक कार्यक्रम अहाँ की सुनाबऽ चाहै छी? आजके कार्यक्रममे हम कविता सुनाबै लए चाहै छियै। सुनाउ। केसरिया रंग सफ़ेद और हरा नवगौरव से लहराए, मिट्टी की खुशबू वीरों गाथा नवगौरव से लहराए। अब संविधान और लोकतंत्र की विश्वास पूरे दुनिया को सुनावे। अब आगे की गतिविधि हम अपन तरीका से बढ़ावे। अरे वाह, बहुत बढ़िया। निश्चित रूपसँ आजुक समयमे अपना सब पहिलेहो कहने छी जे ई नवका हिन्दुस्तान छी और एकर निर्माण अपने सबके करबाक अछि, यानी युवाके हाथमे पूरा हिन्दुस्तानके नींव अछि। बौआ, की नाम छी अहाँके? मेरा नाम चांदनी कुमारी है। आजुक कार्यक्रम अहाँ की सुनाबऽ चाहै छी? मैं आप लोगों को आज एक कविता सुनाने जा रही हूँ। सुनाउ। ए मातृभूमि तेरी जय हो, सदा विजय हो। ए मातृभूमि तेरी जय हो, सदा विजय हो। प्रत्येक भक्त तेरा सुख शांति कांति में हो। प्रत्येक भक्त सुख शांति कांति में हो। अज्ञान की निशा में दुख से भरी दिशा में, अज्ञान की निशा में दुख से भरी दिशा में, संसार के हृदय में तेरी प्रभा उदय हो। संसार के हृदय में तेरी प्रभा उदय हो। तेरा प्रकोप सारे जग का, तेरा प्रकोप सारे जग का विषय हो। बौआ, की नाम छी अहाँके? मेरा नाम सावन कुमार है। आजुक कार्यक्रम अहाँ की सुनाबऽ चाहै छी? मैं तो ऐसा कुछ सोचा नहीं हूँ, लेकिन हमको भी कुछ याद नहीं आ रहा, क्या बोलूँ। बौआ, की नाम छी अहाँके? मेरा नाम राज है। आजुक कार्यक्रम अहाँ की सुनाबऽ चाहै छी? वैसे हम कुछ तैयारी तो नहीं किए हैं, लेकिन फिर भी हम कुछ बात कहना चाहते हैं। कहू। कि हमें जो स्वतंत्रता मिली है, हमारे हमें जो आज़ादी मिली है, हम भारतवासियों को उसका हमें गलत फ़ायदा नहीं उठाना चाहिए। जैसे कि बहुत सारे लोग ये करते हैं, गंदे नशा करते हैं, गुटखा, खैनी, शराब, इन सब से हमें दूर रहना चाहिए और हमें जो आज़ादी मिले उसे उसका हमें फ़ायदा उठाना चाहिए, जैसे कि शिक्षा प्राप्त करके आगे बढ़ना चाहिए हम सबको। Respected teachers and my dear friends, my name is Saurabh Kumar. I am a student of class 8. I study in RMS Bansidas School. I am 14 years old. I live with my family. I my favorite subject is SST because I learn enjoy learning it. I like reading games, reading books, playing games, listening to music in my free time. Thank you so much. बहुत बढ़िया। की नाम छी बौआ अहाँके? मेरा नाम कृष्ण कुमार है। आजुक कार्यक्रम अहाँ की सुनाबऽ चाहै छी? हम आज के कार्यक्रम में कहानी सुनना चाहते हैं। सुनाउ। एक शेर था, शेर बड़ा गुफा था, उसमें उसमें बहुत खतरनाक शेर था। तो शेर हन बहुत चालाक था, तो और सब जानवर सब समझ जाता शेर गुफा में कुछ नहीं होगा। सब जाता था रहने के लिए, सोने के लिए। एक दिन शेर गया चुप्पे चाप छुप के, फिर पत्थर के पीछे सब जानवर सब जाता था रहने के लिए। तो जहाँ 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 रात हुआ, रात होता था ना, तो जानवर सब जाता था सोने के लिए। जानवर को शेर समझ गया था सब रोज आता है। तो उसको एक दिन छुप के बैठा हुआ था, जहाँ एक एक जानवर गया उसको भी मार के खा गया। फिर एक और जानवर गया, उसको भी मार के खा गया। लोमड़ी तो तेज था, लोमड़ी पर गुफा में गया तो देखा बाहर में देखा ये जानवर सबके काटे उटे रहते थे। से लोमड़ी समझ गया गुफा में कुछ तो गड़बड़ है। पर लोमड़ी लोमड़ी गया तो देखा बहुत कुछ काटा उटा है, तो लोमड़ी वहाँ से भाग आया। इससे ये सीख मिलती है, सावधान रहे, सतर्क रहे और बुद्धि से काम ले। बहुत बढ़िया, ताली बजाइए। निश्चित रूपसँ अपना सबके सुविधाके ध्यान तऽ रखबाके टा चाही, मुदा इहो रखबाक चाही जे कहीं जीवन अपन सबके खतरामे नहि पड़ि जाय। बहुत बढ़िआँ, ओतऽ काँट कुश देख कऽ लोमड़ी सतर्क भऽ गेल आओर अपन जान बचा लेलक। की बनऽ चाहै छी अहाँ? अखन तऽ अभी सोचलियै ने। बौआ, की नाम छी अहाँ? मेरा नाम कायनात फातिमा है। आजुक कार्यक्रममे अहाँ की सुनाबऽ चाहै छी? मैं भेदभाव और छुआछूत और सती प्रथा के तहत कुछ बोलना चाहती हूँ। सुनाउ। जैसे छुआछूत, पहले के ज़माना में ऊंच नीच जाति के लोग रहते थे। ऊंच जाति के लोग समझते कि वो गंदे काम करते, नाली सफाई करते थे, उनसे उनका उनसे बात करेंगे तो उनका धर्म भ्रष्ट हो जाएगा, इसलिए उनसे बात नहीं करते थे, उनसे भेदभाव करते थे और उन्हें अपने पास नहीं बैठने देते थे। जैसे कुआं से पानी ले तो वहाँ वो अशुद्ध हो गया। और जैसे घरों में भेदभाव होता है, लड़कियों को पढ़ने नहीं दिया जाता था, अभी तो कुछ सही है। और कहा लड़कों को पढ़ाया जाता था और कहा जाता था कि लड़कियां सिर्फ काम काज करने के लिए बनी हैं और सिर्फ लड़के ही पढ़ते थे, लेकिन अभी के जनरेशन में लड़कियां आगे बढ़ रही है। और सती प्रथा, सती प्रथा में पहले ये होता था कि उसके पति मरा और उसी के चिता पे उसकी पत्नी को भी जला दिया जाता था और अगर वो नहीं जलने के लिए तैयार है तो उसके बाल छिलवा दिए जाते थे। Thank. बहुत बढ़िया, बहुत नीक मुद्दा पर अहाँ चर्चा केलहुँ। जखन अपना सब देखै छी पुरनका समयमे जहन शिक्षा नहि छलै समाजमे, एखनो अपना सब देखै छी जे अपन सबके अगल बगलके जे देशमे हालत बनल अछि ओ अशिक्षेके वजहसँ छै। धर्म चाहे कोनो रहए, अगर अशिक्षा रहतै तऽ ओ ककरो सङ्गे भेदभाव करबे टा करतै। जहन समाज शिक्षित होइ छै तऽ निश्चित रूपसँ ओकरा जे छै विकास होइ छै। अपना सबसँ अलग भेल दूटा देश अपना सबके अगल बगलमे छै, बांग्लादेश आओर पाकिस्तान। आओर अपना सब देख रहल छी जे अपना सब निरन्तर आगू बढ़ि रहल छी। जे भेदभावके शिकार अपना सब सङ्ग भेल ओ ओहियो दुनू देशमे भेल हेतै। इतिहास तऽ बराबर छै, मुदा अपना सब आगू बढ़ि गेलियै। यानी ओहि भेदभावके अपना सब अस्वीकार कऽ कऽ अपना सब शिक्षाके स्वीकार केलियै आओर ओ दुनू देश जे छै से एखनो तक वएहमे लागल छै। तकर परिणाम छै जे ओ एखनो तक नीचाँ छै, अपना सब आगू बढ़ि रहल छी। की बनऽ चाहै छी अहाँ? मैं एक डॉक्टर बनना चाहती। बौआ, की नाम छी अहाँके? मेरा नाम राशि कुमार है, मैं क्लास 8 में पढ़ती हूँ। मैं आपको कविता सुनाने जा रही हूँ। सुनाउ। मेले से लाया हूँ इसको छोटी सी प्यारी गुड़िया, बेच रही थी इसे भीड़ में न बैठी नुक्कड़ पर बुढ़िया। मोल भाव करके लाया हूँ, ठोक बजा कर देख लिया, आंखें खोल मुँह सकती है। वह कहती है पिया पिया, जरी सितारों से है इसकी चुनरी लाल रंग वाली, बड़ी भली है इसकी आंखें मत वाली, काली काली काली। Thank you. बहुत बढ़िया, बहुत नीक कविता अहाँ सुनेलहुँ हँ। बौआ, की बनऽ चाहै छी अहाँ? हम बैंक मैनेजर बनना चाहते हैं। बहुत बढ़िया। बौआ, की नाम छी अहाँके? मेरा नाम आयुष कुमार भंडारी है। अहाँ की सुनाबऽ चाहै छी आजुक कार्यक्रम? मैं एक कहानी सुनाना चाहता हूँ। सुनाओ। एक जंगल था, उसमें एक कछुआ और एक खरगोश रहता था। खरगोश समझता था मेरे से बुद्धिमान कोई नहीं है और सब सबको डराता रहता था। फिर एक दिन उसने उसका दोस्त कछुआ आया और कछुआ ने खरगोश को बोला, खरगोश ने कछुआ को बोला कि मेरे से चालाक कोई नहीं। तो उस दोनों में रेस लगी। तो फिर दोनों में रेस लगी तो कछुआ बहुत दूर चला गया था और खरगोश बहुत दूर चला गया था। कछुआ बहुत धीरे धीरे चल रहा था। खरगोश आराम करने लगा और कछुआ धीरे धीरे चल गया और इस रेस को खरगो कछुआ जीत गया। इससे हमें यह सीख मिलती है कि आलस एक बुरी बला है। बहुत सुंदर। आलस्यं हि मनुष्याणां शरीरस्थो महान रिपुः। पहिलेहो अपना सब ई सुनने छी श्लोक जे आलस्य जे अछि ओ अपना सबके शरीरके सबसँ पैघ बीमारी अछि आओर खासकर विद्यार्थीके तऽ कखनो आलस्य नहि करबाक चाही। अपना सब 5टा लक्षण जे विद्यार्थीके देखै छी ओहिमे एकटा इहो अछि। तऽ निश्चित रूपसँ अपना सबके जे छै से तेज जे रहब तखने टा एखुनका जे देख रहल छी कम्पीटिशनके दौर छै। एकटा अहाँके कोनो पोस्ट निकलै छै आओर ओहिठाम हजार आदमी, लाख आदमी ठाढ़ रहै छै। तऽ ओकरा लेल अहाँके तेज बनऽ पड़त। आगू की बनऽ चाहै छी? हम बिजनेसमैन। बहुत बढ़िया। बौआ, की नाम छै अहाँके? मेरा नाम अंशु स्वराज है, मैं क्लास 8 का छात्र हूँ। आजुक कार्यक्रम अहाँ की सुनाबऽ चाहै? हम टीचर्स के ऊपर दो लाइन बोलना चाहते हैं। वाह, सुनाउ। टीचर्स हमारे लिए बहुत ज़रूरी होते हैं, क्योंकि टीचर्स से हमें कुछ सीखने के लिए मिलते हैं। अगर टीचर हमारे जीवन में ना हो तो हम आगे की चीज़ अपने भविष्य के ऊपर ना सोच सकते हैं। टीचर्स हमें आगे के लिए प्रेरणा देते हैं कि हमें क्या करना चाहिए, सही करना चाहिए या गलत करना चाहिए। टीचर्स की भावना हमारे लिए बहुत महत्वपूर्ण होती है। टीचर्स हमारे जीवन के लिए हमेशा अच्छा सोचते हैं और हमें भी टीचर्स का ख्याल रखना चाहिए, आदर करना चाहिए, सम्मान करना चाहिए। First of all, thank for giving me this opportunity to introduce myself. Good evening, respected teacher and my dear friends. My name is Rasi. I am a student of class 8. I study in Government Bansidas Girls Middle School. I am 13 years old. I live with my family. My father is a businessman and my mother is a housewife. Housewife. I am a hardworking and disciplined student. My favorite subject is math because I enjoy learning it. I like reading books, playing game, and listening to music in my free time. My aim in life is to become a IS officer and serve my country and society. That's all about me. Thank you very much. तऽ बहुत बहुत धन्यवाद सब गोटेके आजुक कार्यक्रममे सहयोग देबाक लेल। मैथिली न्यूज नेटवर्कसँ एक बेर फेर हमसब आयब एतुका कार्यक्रममे गणतंत्र दिवस समारोहके दिन आओर कोशिश करब जे आजुक दिन प्रदर्शन केलथि हँ विद्यार्थी, ओहिमे सँ किछु विद्यार्थीके हमसब चुनिकऽ हुनका पुरस्कृत करियनि। तऽ हमसब भेँट करै छी फेर गणतंत्र दिवसके दिन। नमस्कार।